ओके शुरू। नमस्ते सब कोई करू। नमस्ते। नमस्ते। कहलियै अहाँ सबके केना बढ़िआँ लगैए कि नहि पोपल पटेलके चैनल केहन लगैए, केना हमसब करै छियै एक्टिंग, कथी बढ़िआँ होइ चाही, कथी नहि होइ चाही, ताहिके सुधार दियौ। एक आदमी कमेंट केने टाइम भऽ गेल, कह ने। हँ, भऽ गेल। हँ, भऽ गेल। हँ, भऽ गेल। तऽ अपने बतिया ने, कुछ जोक तोक कुछ कर। काकी। हँ। कहलियै केहन लगी हवा? बढ़िआँ लगै है की। बढ़िआँ लगे है। हँ, सब कोइ के बढ़िआँ केशर लगै भाईजी, हूँ। अहाँके केहन लगी है? ये। बहुत निमन। बढ़िआँ निमन लगे लगै है। दर्शक छै। सबके हँ, ठीक है। सलाम है। सबके बढ़िआँ लगै छौ। और हमर हमसब सबके कार्यक्रम है यदि ने। नीक लगैया तऽ तीन शेयर गो चीज करू: हँ, लाइक, कमेंट, लाइक शेयर, करू। शेयर। सब्सक्राइब। अहाँ सब्सक्राइब। सब लाइक नहि करबै तऽ हमसब केना एबै, से केना कहि दियै है ने। तऽ अहाँसब मन पर एबै तऽ हम अबै, अच्छा लगतै ने। आ हमसब केहन लगै छी, केहन एक्टिंग करै छी, ताहिके सुझाव दिअ अहाँसब। हँ। अच्छा करै छी कि नहि करै छी? अहाँसब अच्छा कहबै तऽ ओहूसँ अच्छा निकालि सकै छियै। आ ताहिके लागि कमजोरियो सब कहब। आ हँ जतेक कमजोरी हइ, जतेक नहि अच्छा हइ, से बात सब कहि सकै हँ छी, सुधार करबै हमसब। एहिसँ अगाड़ी सामाजिक केहन एपिसोड लाबऽ पड़तै हमरा सबके, से सब सुझाव देब। सामाजिक तौर पर हमसब जे ई कॉमेडी निकालै छी, एहिके सम्बन्धमे अपने सब जे कुछ गड़बड़ होतै तऽ कहब। आ केहन करऽ चाही है ने, बस घर परिवारवला सब हमरा सबके केहन हइ से सब कहू। तू केला ओना करै छी? तू उठे से उठ। ओइ पिटबौ। चुपचाप कुछो नहि नहि करै बुझै है। छै। बच्चा है, धिया पुता है। कहियौ ने, हमसब आके कमेंट पढ़ै छी, कमेंट पढ़ के जी, हम अहाँ अपने सबके सबके कमेंट हमसब पढ़ै छियै, जल्दी जल्दी ओकर कमेंट करू। जवाबो देब। जल्दी हँ जल्दी कमेंट करू अहाँ आ सब। जल्दी जल्दी कमेंट करू, अहाँ सब की चाहै छी हमरा सब जोड़े, सबसँ केहन बेसी चाहै तऽ छी देखऽ ला। केशर भाईजी के बारेमे कहू तऽ केहन करि रहल है। नहि नहि, हमर बहिनो के बारे मे केशव के कहब। चोटी के बारे मे आ कहू। केशर भाईजी के चोटी के बारे में जरूर कहू केला। ई चो केहन लगे हमर केशर भाईजी चो के चोटी? चोटी ओरिजिनल है। हमसब शुरुआत केलियै जे अपने सब लग अभी हमसब देखा रहल छी, और विशेषता रूपसँ हमसब अभी नाटक शुरू करऽ जा रहल छी। देखू, हमर काकी के एक्टिंग केहन लगी से कहू। हमर मम्मी है, हमर काकी है, हमर सब कुछ है, से वाला बात। बहुत बढ़िआँ बढ़िआँ छै। लगैए से सब चीज कहू। हेलो, हम आबि गेल छी अहाँ सबके कमेंट पढ़ै लेल। कमेंट तऽ भागि गेल। अब फटाफट कमेंट करू अहाँ सब। हम पढ़ पढ़ के नामके साथ कमेंट पढ़ रहल छी अहाँके। वेटिंगमे छी। हमरा बहुत एहन कमेंट आयल है कि एते जे हमसब जते कलाकार छी, ओहिमे सबसँ बेसी आंटीके एक्टिंग मन पड़ै है, चाहे पोपट पटेल होय या हुक्का लोली होय, जुन सुके होय, सब जगह हम एके गो चीज देखै छी कि हमरा एहि बुढ़ियाके एक्टिंग बड्ड नीक लगैए। देखियौ, बुढ़िया मुँह बाहे है। नमस्ते सब कोई के। कथी है? धीरू शाह, सुमन शाह, बहुत नीक अहाँ सबके कार्यक्रम। सितेश शर्मा, केना छी अहाँ सब? हमसब बहुत बढ़िआँ छी। बहुत बहुत। मोहम्मद शाहिद सुपर जी, ओहो, बहुत धन्यवाद। रुकू, हमहूँ अपन जगह बनबै छी कनि। बैठू आउ। अब सर अपनहु के जगह बीचेमे है। हम टीवी के इनकर जगह बोलै छी कि नहि? जी सर, आइए। बहुत अच्छा। हँ, हम कनि आओर आगे घुसुक जाइ छी, कैलाकि कमेंट पढ़ैमे हमरा दिक्कत होइ छै। हमर पूरा मुँह नहि देखेतै तैयो कोइ कुछ नहि होतै। ठीक नहीं नहीं, ठीक ठीक है। ठीक। नहीं, ठीक। हाँ, छोटा ई सा के रुचि सिंह, बहुत मस्त आप लोग हो। ओकरा बाद मोहम्मद शाहिद है, फेरसँ कमेंट करने छै तऽ हम नहीं पढ़ सकली। रोहित कुमार नमस्कार कर रहे हैं, दीदी का भी एक्टिंग अच्छा लग रहा है। अच्छा अच्छा, शालिनी का एक्टिंग अच्छा लगी है। Thank you. Okay okay, फटाफट कमेंट करू अहाँ सब। ओहो, रोहित कुमार नमस्कार कर रहे हैं। अच्छा, वो तो पढ़ लिए। ई के है रामकृष्ण गुरु दत्ता, अहाँ सबके भाग गेल। अहाँ सबके बहुत बढ़िआँ छै। रुचि सिंह, हमें आपकी वीडियो बहुत पसंद है। बहुत पसंद है तो हम आप सबसे बहुत आशा रखते हैं कि कुछ प्लीज़ हमारे वीडियो को शेयर कीजिए व्हाट्सएप पे, मैसेंजर पर, फेसबुक पे, आप हर फिर जगह। मैसेज आ गया सर। नमस्कार कर नहीं, पूरा मैसेज। रामकृष्ण, अहाँ सबके रुचि सिंह, ओके, डन डन डन। नया मोह नया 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 है रुचि सिंह। आंटी और अंकल का एक्टिंग बहुत मस्त है। बहुत ओहो। बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद आप लोग का। रोशन अंसारी, नमस्कार आप लोगों को, नमस्कार। मंजय कुमार, हाय सबके, हाय। शालिनी, हाय करू सबके। हाय। ल ल, फटाफट अहाँ सब मैसेज करू, मैसेज करू। फटाफट करू, हमसब सुमन देखै छी। शाह, सुमन शाह, हम बराबर अहाँ सबके कार्यक्रम देखै छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। शाह गणेश कुमार, हेलो। सबको हेलो करू। हाँ। गजब। ल ल, फटाफट अहाँ सब, अहाँ सबके कोई क्वेश्चन होए, सवाल होए, केकरो से पूछै लेल चाहै छी तऽ सेहो अहाँ कमेंटमे कऽ सकै छी। रोहित कुमार, अपने लोग के मैथिली कॉमेडी बहुत अच्छा, सुपर से भी ऊपर, और दीदी का भी एक्टिंग, हाँ, दीदी का भी एक्टिंग अच्छा लगता है, बहुत ही बढ़िया, wonderful. Thank you Shalini, thank you कहो। Thank you भाई। Thank you. ल ल, हम सब अहाँ सबके कमेंट के इंतजार कर रहल छी, इंतजार कर रहल छी, इंतजार कर छी। अंकल का और आंटी का सबका बहुत अच्छा एक्टिंग है, हमारी तरफ से आप सभी को धन्यवाद। सर जवाब जल्दी दो यार। जवाब दे रहे हैं भाई साहब और सबकी जवाब दे रहे हैं, इतना फास्ट पढ़ रहे हैं। उसके बाद ये क्या है, रसगुल्ला झा, नहीं, रघुनाथ झा है, सॉरी, रघुनाथ झा हाय बोल रहे हैं, हाय बोलिए। हाय। उसके बाद ये रिमिक्सर नवीन है, की हाल छै यो, यो भाई? बढ़िया दाई। बहुत बहुत बढ़िया। शिवा शिवा, अहाँ सबके कॉमेडी बहुत नीक लागैए, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। नमस्कार, अहाँ सबके वीडियो बहुत अच्छा लगैए, सोनू कुमार, सोनू कुमार, ठीक है। राम कुमार चौहान, चाची जी के मस्त एक्टिंग लगैए, काकी, चाची जी। धन्यवाद। आई सब हमर सब काकी एते क्यूट ही ना, अच्छा लगी ना। हाँ, सबसे बढ़िया फैन अपन देखियौ, मोहम्मद शाहिद लगातार कमेंट कर रहल छथिन। हमरा मैथिली सबसे अच्छा, सबसे सुंदर, हमरा तरफ से आप सभी के प्रणाम। हमरो सबके तरफ से प्रणाम, प्रणाम। तकर बाद चंदन आर के है, गुड आफ्टरनून सारे को, मतलब सबके, आप लोगों का प्रोग्राम बहुत अच्छा है, मैं आप लोगों का फैन हूँ। बहुत बहुत धन्यवाद, आप लोगों की वजह से ही हम लोग हैं। मंजय कुमार, आपका परिवार बहुत अच्छा है। हाँ, हम लोगों का परिवार देखिए बहुत सुंदर है। बहुत कते अच्छा। अच्छा है ना। हम लोग सब एक है। उसके बाद फिर रामकृष्ण आ गए हैं, आपके वीडियो का वेट करते रहते हैं। सर जी, बहुत बहुत सॉरी, हम बहुत लेट कर दिए वीडियो लोड करने में, लेकिन अब कोई लेट नहीं होगा। हर तीसरे दिन मेरा वीडियो आ रहा है आप लोगों के पास, तो ऐसे ही कंटिन्यू आता रहेगा। आंटी की एक्टिंग पूरा रियल जगह लगेगा। हाँ, ये सही बात है। आंटी के गारंटी। आंटी ये रियल है तो आंटी के रियल नहीं रहते। नमस्कार कहिए। हाँ हाँ, बहुत अच्छा। हाँ, हाय, हेलो, आइए हम। हेलो रघुनाथ झा, हेलो रघुनाथ झा, हेलो भाईजी, अहाँके हेलो हम पढ़ रहल छी, आगू कुछ कहू, खाली हेलो नको। हाँ, ई के रोहित कुमार, ए हम शिखर खा रहे हैं भैया। बहुत अच्छी बात है। देहरादून में नहीं नहीं मिलता है, भेज दीजिए। गजब। नहीं। गजब। वो खाने वाला चीज नहीं है। नहीं है। सॉरी, ये बहुत बैड हैबिट है, बहुत गंदा आदत है, आप मत खाइए। नहीं मिलता है, बहुत बढ़िया बात है। उसके बाद ये मोहम्मद शाहिद फिर से आ गए हैं, प्लीज़ सर व्हाट्सअप नंबर दीजिए। बॉस, हम आपको व्हाट्सअप नंबर देंगे, 100% देंगे, लेकिन अभी फ़िलहाल किसी मैसेज देख रहे हैं sir. Very nice all number member, sorry, ये क्या है? ये भाई टेची श्याम कुछ है, तेरा वीडियो बहुत बेकार है। तो भाई लोग, आप ही सब इनको बताइए, वीडियो बेकार है कि अच्छा है? अरे भाई, कौन बोल रही है बात? जाए तो कोई बात नहीं। ठीक है। नहीं, पसंद नापसंद कर बढ़िया बात है। सो अगर आपको कोई खराब लगा तो बताइए क्या खराब है, उसको हम सुधार करेंगे। उसके बाद सोनू कुमार है, आंटी को नमस्कार और अंकल को भी। नमस्कार। हाँ, नमस्कार। उसके बाद मोहम्मद शाहिद फिर से आ गए हैं, सारी दुनिया से अच्छी हमारी आंटी। जय भगवान। सारी दुनिया से हाँ, ये चोटी वाला के लिए लाल है, धीरू सा है। केशव दिखा दो, बदल तो। केशव जी के बॉडी खतरनाक है। बॉडी दिखाओ। हाँ, अच्छा अच्छा, अरे रिमैक्सन नवीन यार, गजब वीडियो है, बहुत बहुत धन्यवाद। कमेंट करू अहाँ सब फटाफट फटाफट, अब बेसी टाइम नहीं है, हम सब 15 मिनट मात्र छी। आ हम शिखर फेंक के आबै छी। हाँ, आबो, फेंक आबो। वास्तव में नहीं खाए के चाही। खा ली है। जल्दी जल्दी तो करू कमेंट, तब न होता है। हाँ। एकदम फास्ट करू। हाँ। हाँ। पढ़े वाला हमर बउआ एकदम फटाफट पढ़त। लाला एली, पढ़ रहल छी फेर से। ई के पान तू खा ले, फिर बात कर। ठीक ठीक ठीक। सॉरी भाई, खा लिए पान, फेंक दिए पान, अब बोलिए आप जो बोल रहे हैं। Chandan R K, everything everything is very good, but gutka should not go live by. Sorry brother. Okay okay okay, हम आपकी बात को समझ रहे हैं। प्लीज, हम बहुत बड़ा गलती कर दिए हैं। हम मजबूरी में आए, गुटखा खा रहे थे, फिर फेंका नहीं जा रहा था। इसी बात पर एक बात बोलते हैं आपको। हाँ, गोलू कुमार आंटी को प्रणाम कर रहे हैं आंटी। शत्रुघ्न ठाकुर नाइस। राजन कुमार हेलो, अहाँ सबके कॉमेडी बहुत अच्छा रही है। सर जी, अहाँ से रिक्वेस्ट हो कि मैसेंजर, फेसबुक, व्हाट्सअप पर हमरा सबके वीडियो कनी शेयर करत रहो, ताकि और सब लोग सब लोग पहुँचत रहे। कैलाकि हम बीच में बहुत गैप कऽ देने छलियै, ताहिके दुआरे हमर चैनलके अभी जे रेटिंग होइ छै से कनि डाउन भऽ गेल है। आओर अहाँ सब जे शेयर करऽ लागब तऽ फिर वही पिकअपमे ही पकड़ लेतै। ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ हम कहै छी कि प्लीज शेयर करत रहू। रोहित कुमार, ऑल फैमिली लुकिंग मस्त। Thank you Rohit Kumar. अपनी अपनी सोच है भाई, अपनी अपनी थिंकिंग। Thank you. Tripurari Kamat, आप अपना नंबर दीजिए। सर, हम देंगे आपको नंबर, ज़रूर देंगे, लेकिन लाइव में नहीं दे सकते हैं, क्योंकि मैंने लाइव के लिए नंबर अभी नहीं लिया हुआ है। नंबर लूँगा और सबको नंबर दूंगा, ये सार्वजनिक नंबर होगा। खराब लग रहा है, नहीं दिख सर, नेटवर्क प्रॉब्लम। एयरसेल से हम नेट चला रहे हैं और वो क्या होता है कि उसका स्पीड जो होता है ना एमबी का नेट का, तो वो कभी स्लो, कभी हाई होता है। तो हाई होता है तो पिक्चर क्वालिटी बढ़िया रहता है, स्लो रहता है तो ख़राब रहता है। सर, बहुत अच्छा वीडियो बनाते हैं आप। So all beautiful family, thank you. भैया, व्हाट्सअप नंबर दीजिए। सर, देंगे से देंगे देंगे, बार बार यही बात बोल रहे हैं, सबको हम देंगे। छोटी वाला भैया बहुत, चोटी वाला भैया बहुत कॉमेडियन है। हाँ, उसका उसका चोटी है। उसका पैंट पैंट में झाड़ा फिरने वाला वीडियो आप लोग देखे थे? और नहीं देखे होंगे तो वीडियो को मैं नाम बोल देता हूँ। कथी नाम रहे वो पंडित जी के, कथी रहे? पंडित जी के लागल झाड़ा। झाड़ा। हाँ, आ मेन टाइम पर नहीं खुलल नाड़ा। पंडित जी के लागल झाड़ा आ मेन टाइम पर नहीं खुलल नाड़ा से वीडियो देखू, एकदम जबरदस्त कॉमेडी है। वो चोटी वाला भैये के कॉमेडी है। ओके ओके ओके, रामकृष्ण फिर से आबि गेल छै। तऽ हमरा तऽ चाचा जी के वीडियो पसंद लगैए। चाचा जी, प्रणाम। प्रणाम बाबू। प्रणाम प्रणाम चाचा जी, प्रणाम कऽ देलखिन। रोशन आर्य भैया, मैं बद्री राउत जी का बहुत बड़ा फैन हूँ। प्रणाम चाचा जी। चाचा जी, प्रणाम करिए। मोहम्मद शाहिद, जय मिथिला, जय मैथिली, मैं फ्रॉम बिहार। ओके, मैं भी बिहार से हूँ, मोतिहारी से हूँ और बाकी सब जनकपुर से हैं। दूसरा 5 रुपया का सवाल है ना भैया? 10 रुपया का भी सवाल होगा, बोलिए, आप पूछिए। सुन सुनीता सा हाय, सबके को हाय। गणेश मंडल नाइस, thank you. फटाफट कमेंट करू, फटाफट कमेंट करू। कम 7 मिनट और से। कते लेट कऽ देली यौ। गणेश मंडल नाइस, thank you. आइयो देखियो से ओ एकरा देखै छी, एकरा एकरा कते बढ़िया लगी है मेकअप करके। सुनीता शाह कहिए हेलो हेलो हाय, हम मलेशिया से। अरे अरे अरे, मलेशिया से सब सब कोई इनका हाय करू। हाय, बहुत दूर छथिन, बहुत दूर छथिन। ल, hello, I am from Chitwan. ओहो, चितवन, चितवन से हमर बहुत पुराना रिश्ता है, भरतपुर से, नारायण घाट से। हाँ, भरतपुर। आ जे कोई देख रहल होते से बुझ गेल होते और शायद देखने कि नहीं देखने। हम बहुत दिन रहल छी भरतपुर दीप कैंपस चौक। कैंपस। हमहूँ रहल छी। नहीं नहीं नहीं, उड़ा लो बुढ़वा, अपने स्टोरी सुनवे में रहै छै। ओके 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 ओके, दीपक वर्मा। कथी लेला? ए, सामान सब ले। हमरा लागे। हाँ बुढ़वा, दीपक वर्मा कहै छथिन कि धन्यवाद, बहुत इंजॉय करवा रहल छी अहाँ सब। गजब गजब, बहुत बहुत धन्यवाद अपना के। ओकरा बाद मैथिली मधुबनिया प्रेजेंट्स सर, यो सर, केना छी? सबके को बढ़िया छी। सितेश शर्मा, भौज भैया जी, चोटी वाला पंडित जी चश्मा पहना के बहुत पछाड़ी बैठा देने छी। कनि बीच में आओ, कनि बीच में। हाँ, अभी छी। आ तू चोटी अगाड़ी करता। चोटी अगाड़ी कर, हाँ। एहि चोटी बस। ला ला ला, चोटी वाला गाड़ी आबि गेलै, चोटी देखा रहल छै। चंदन आर के, yo guys, make a very good video brother, it is very fun to watch. Thank you so much brother, thank you brother, thank you brother. अहाँ सब सब गोटे के हमरा हमरा अहाँके सब मिथिला के शान छी। ओहो वाह वाह, बहुत बढ़िया। बहुत बहुत। अहाँ सब हमरा मिथिला के शान छी कहैया। बहुत बढ़िया। जय हो, जय मिथिला, जय मैथिली। जय जानकी जी। जय जानकी जी। जय Janaki. Hello brother, I am from Qatar. अरे कतार से आयल है, धन्यवाद करो सबके। जय हो, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। आपको सुपर चैट कैसे करूं? मैंने सुपर चैट ऑप्शन अभी तक ओपन नहीं किया है, बंद कर रखा है, लेकिन अब मैं करूंगा, क्योंकि आप लोग चाह रहे हैं कि सुपर चैट के तरीके से आप लोग मुझसे बात करें, हम लोगों से बात करें, तो मैं अब आज ही रात को ओपन कर दूंगा और आज रात से या कल से आप लोग सुपर चैट से बात कर सकते हैं। हाँ, बहुत अच्छा वीडियो बनबै छियै, ऑल फैमिली के thank you, all family के तरफ से thank you. Deepak Tiwari, nice nice भैया जी। मिथिला मधुबनिया, हाँ ब्रजेश की हाल यो? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मोहम्मद शाहिद, क्या बात है यार, आप तो लगातार लगे हुए हैं। चोटी वाला भैया सबसे अच्छा, सबसे सुंदर है, है। एक बार चोटी दिखा दो भाई प्लीज, चोटी दिखाओ। है। ये चोटी है मेरा भाई का। एरियल है ये, एरियल। हाँ हाँ। सा गणेश कुमार और सब कता है ग्रुप में के भैया? सब ग्रुप में के सब जगह है, कोई कतो काज करे, कोई कतो काज करिए, लेकिन ये बहुते कोई है। सॉरी। राकेश यादव, हेलो। रोहित कुमार, क्या नाम है बाबू आपका? आप दोनों का मतलब किस दोनों का? कुछ तो हिंट्स देते ना किनका। हाँ। माने आंटी अंकल का कि चोटी वाले का कि मेरा कि चोटी वाली का? हाँ, ठीक है, ठीक है। किसका किसका? सवाल बहुत अच्छा। ये देख रहे हैं क्या ओल्ड मॉडल, क्या फैशन दिख रहे हैं, मतलब मतलब नेचुरल गांव की ब्यूटी लग रही है। कुछ बोलिए इनके बारे में। वाला बात है, गांव के ब्यूटी तो छिए। हाँ, कुछ बोलिए गांव के ब्यूटी के बारे में। मुंह छुपा रही है, मेरे पीछे रहे। नहीं हाँ, छुपाबिया। आंटी के साथ रहो, चिपक के। आंटी के साथ, हमर सासू माँ है। केसर भाई जी। केशव भाई जी, केशव भाई जी। केसर। हाँ भाई, अभी हम कुवैत में हैं, मगर सब वीडियो हम देखते हैं आपका। बहुत बहुत धन्यवाद। आप लोग इतने दूर से मतलब हम लोग का वीडियो देख करके आप लोग फील कर रहे होंगे कि हम लोग नेपाल में ही, अपने गांव में ही हैं, और वही हम लोगों का प्रयास रहता है कि आप लोगों को अपने मिट्टी से, अपने देश से, अपने जगह से जोड़ के रखें। जरूर जरूर, बहुत अच्छा। हम आप लोगों के ही लिए ही बैठे हैं। ठीक है। हाँ, आप मैं से पबजी कौन खेलता है भाई? पबजी कोई नहीं खेलता है, सॉरी। अहाँके अहाँ सबके उत्तराटोट अच्छा अच्छा, उत्तराटोट प्रगति सहित स्वास्थ्य के कामना करैत छी माँ जानकी जी संग। राजन कर्ण जी, बहुत बहुत जय जानकी। जय जानकी। आई आई I like चोट, I like चोट। एकरा कहिए, कहियो ना। धन्यवाद। धन्यवाद। You guys make a very good comedy videos, especially Uncle Ji video is very fun to watch. Uncle जी, अहीं के बारे में कहो। कते बढ़िया बात कहिए uncle. I am from Qatar. We are from Nepal. Badri Rao ji के कुछ बोले लागी कहू। बोलो। जरूर जरूर, अपने के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अपने सबके जे हमर सबके वीडियो देखै छी। बद्री लाइक करू, शेयर करू। बद्री अंकल से अहीं पूछू ना, तबे कहते, अपने मने नहीं कुछ कहते। नहीं नहीं, कहबै की। कहू ना। अपने सबके बहुत बहुत धन्यवाद है जे हमरा सबके वीडियो देख रहल छी आ सामाजिक वीडियो बना रहल छी हम सब। अपने के बउआ बहुत बहुत धन्यवाद है। लू, नमस्कार, जय जानकी माता। अभी अभी हम सब एते कोई केला जमा भेल छी, कथी करे आयल छी? अपने सबके देखावे के लागी। अपने सबके जे अपने सब देखाबऽ के। देखू। हम सब शूटिंग करे आयल छी। शूटिंग करायल छी, अभी शूटिंग होते कुछ देर के बाद। हाँ। आब टाइमो भऽ गेल। अपने सबसे बतिया कऽ शूटिंग भऽ ओ चोटी वाला भैया, हमर बस के टिकट बुकिंग कैने रहिया ज्येष्ठ 25 गते। जरूर जरूर। जरूर जरूर, बहुत बहुत धन्यवाद। तोरा चिन्हे है भैया। सम्पूर्ण फ्यामिलीलाई हाम्रो तर्फबाट नमस्कार, म कतारबाट। Thank you. हाम्रो पोपट पटेल टिमबाट तपाईँलाई पनि एकदमै धेरै धेरै शुभकामना। दसैँमा नेपाल आउनुहोस्, रमाइलो गर्नुहोस्। भेट्नु होला हामीहरूसँग। हामीसँग भेट्नुहोस्, जनकपुर पुरारी चौकमा हामी भेट्छौँ। अहाँ सब लाइभ आबैत रहब कहियो काल। हमसब, हमर बहुत प्रयास रहै छै कि प्रत्येक हरेक शनि शुक्र कोनो दिन हमसब लाइव आबैत रहू, लेकिन संजोग एहन भऽ जाइ छै ने कि कोइ कतहु कोइ कतहु। लेकिन नेक्स्ट अहाँ Shalini, Shalini is too much beautiful. वाह, हँ ई धीरू शाह है, शालिनी शाहके बुझाइए, आ हम तऽ नहि कहब किछु। आ रोहन राजा रन, की हाल छै यौ? केकरासँ पुछलियै तैयो हमसब कहै छी बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। अमित मंडल नाइस। सासू माँ आंटी अहाँके कहै छै नमस्कार सासू माँ, शालिनीके सासू माँ। हँ भैया, अहाँ सब वीडियो कतऽ कोन गाम से बनबै छी? हमसब पिरारी चौकमे बनबै छी, जनकपुर पिरारी चौक, धत्ता रानी बाजार, धत्ता रानी बाजार, पिरारी गाँव। सब टोले के नाम नहीं कह दियो, भऽ गेलै। बद्री बाबा की अच्छा रोल रहता है। बहुत बहुत धन्यवाद बाबू, बहुत बहुत। राकेश कुमार कहै छथिन, Mickey D'Souza make video of 3 womens pull 1 men's ears. भैया हम अहाँके चिन्है छी, एगो दासो है कोइ, ओ सब दिन इहे कहै छै कि एगो कनिया रहै, अपना घरवालाके कबो कान पकड़े तऽ कबो मने कुछो करे। अहाँके शौक हम पूरा करबो, ई वीडियो बनेबो, लेकिन अहाँ एके गो बात खाली सब दिन कहै छी कि कान पकड़े। हाँ राम सुरेश, कोन कोन दिन लाइव में अबै छी अहाँ सब? हम सब ब्रदर आइए से लाइव शुरू केली हँ, आ जे जे दिन हमरा सबके शूटिंग होते ओहि ओहि दिन हम सब लाइव जरूर आयब। की आंटी? आंटी कतऽ ध्यान है? हाँ एमहर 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 कहियो ना, हम सब जे जे दिन शूटिंग रहते ओहि ओहि दिन लाइव लाइव एबै। हम सब जाहि दिन शूटिंग रहते वही दिन भेटब। हाँ लाइव करब जरूर, लाइव करब। लाइक करू, लाइक करू आ शेयर करू, शेयर करू, शेयर करू, लाइक करू, कमेंटो करू, कमेंटो करू। कब आंटी? कमेंटो करू। हाँ ई एगो भाई सुमन साहब बड़ी दूर से मैसेज केने छथि, सऊदी से। हम सऊदी अरब देखै छी, हिनका धन्यवाद कहू। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद बुआ अपने के। अब एक आदमी एगो औरो बात कहै छै, बद्री जी के आगे लागू आब अहूँ। बहुत बहुत धन्यवाद बुआ। मिक्की डिसूजा वीडियो बनावे चार, एते आगे नहीं आओ ना, घुसिए जाओ। ना ना बुआ, हम आगे आ गेली। बहुत बहुत धन्यवाद अपने के। शालिनी हमरा से झुपा कनी घुसकू, कनी वीडियो देखैत रहू अंकल, घुसकू ना कनी। हाँ हाँ, बगले अंकल, और कनी हल्का इने ओने ओने ओने। हाँ सब भैया सबको मुदा। हाँ आंटी कनी घुसकू, शालिनी घुसकू और घुसकू ना। हम एना आबै छै ने तऽ शालिनी तो बा जात रहे। तो बा जाइ छै। आ भैया बहुत बढ़िया बढ़िया बात। हमर एगो खाली आँख देख के बात करू। हम पोपट पटेल छी। हमरा तऽ बहुत कमेंट आबै कि सर जी अहाँ डायरेक्टर बहुत अच्छा छी आ एक्टिंगमे दिमाग नहि लगबै छी, तऽ हम कोशिश करै छी एक्टिंगमे, लेकिन हमर एने जोड़ी है, ई हमरा सिखा रहल है एक्टिंग। हाँ कुछ कुछ बाइज तऽ हम सीख रहल छी। ई आँख देखू, एहि आँखमे एक्टिंग रहै छै। Dhiru Shah, this channel helps youngster to know what is going in your society. Thank you भैया, thank you. कथी कहिए, ई चैनल मतलब अभी के जे बच्चा सब है ना, ओकरा सिखा रहल है कि समाज में केना रहे चाहिए, केना व्यवहार करे। कते बड़का बात है। सबको धन्यवाद करू, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बढ़िया बात कहले ने। हाँ हाँ हाँ, कुछ चोटी वाला भैया को बोले दियो ना। हो भैया, चोटी वाला भैया के तो हम तो कहबो बोले देवला, बोले तब ना। बोला बोला। जय सिया राम, जय जानकी जी, जय जय माँ जानकी। कमेंट के पढ़ते वहाँ कमेंट पर ठीक है। चोटी केला चुप भेला बड़ा। हाँ बाजू ना, कहू अहाँ कमेंट करू, हम जवाब दै छी। भाईजी चोटी देखियौ ना, चोटी आगू में धलू ना। भाईजी केशव जी ओना नहीं होया, जब वो बाजे लेल कहलक ना तो कुछ मिमिक्री करू, कुछ एक्ट करू। हाँ जा जा जा, कुछ करो। हाँ, जा, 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 जोर से बोला। देखे देखे आना सबके कमेंट लिखे। हाँ पगला जोर से जे बोल, जे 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 नहीं तारे वो बेकार बेकार। जोर से बोला, कहे जोर से आ लिखे, कमेंट लिखे। जोर से बोल, नहीं ठीक से बोला, बढ़िया से बोलो, जोर से बोल। हाँ अपने सब जे भाईजी जोर देखैत से रहू, बाजू ना, बहुत बहुत धन्यवाद। दादी बाजू, दादी दादी जोर से बाजू। ये चोटी वाला देखियो जे फ्यूज भऽ गेलै। बढ़िया से बाज ना। धीरू दा, this channel this channel है जंक्शन। भैया बहुत बहुत बढ़िया। चोटी वाला कंफ्यूज है। अहाँ सबके घर कता हब भाईजी, कोन जिला? सब धनुषा जिला जनकपुर के। जिला जिला जनकपुर, वार्ड नंबर 13। हम एगो छी चंपारण के। या जय मैया जानकी की जगह के हैं हम लोग। नहीं, मैया जानकी का जहाँ शादी हुआ है वहाँ से हम हैं। हम लव के खानदान के हैं। माँ सीता के जो दो पुत्र थे, लव और कुश, उसमें से एक लव था, उसके वंशज हैं हम पटेल। अहाँ सबके वीडियो देख देख के बड़ शिक्षा प्राप्त करै छी। भाईजी रोशन राज आर्यन जी, बहुत बहुत धन्यवाद। हमरा एहने चाही, अच्छा बुरा जे होय अहाँ सब कहत रहू, कैलाकि अहाँ सब कमेंट नहि करब तऽ हमरा सबके पते नहि चलतै ने कि केहन लगलै, नीक लगलै, खराब लगलै। हँ नहि, ओ फेर आ गेलै शालिनी। शालिनी जी पुल his year. ओए, हमर कान पकड़ू तऽ। हँ, भेलै संतुष्ट। अहाँ सब खुशी रहू। मिक्की मिक्की डिसूजा जी कहै छथि कि शालिनी जी पुल his care, मतलब यस। पोपट पटेल के कान पकड़ू। खुश भेली अहाँ? भेल भाई, ई गाल पकड़िए, कान पकड़े को ओ बाबू बाबू बाबू। ठीक है, ठीक है। हम चुटी पकड़ लिए। हंसी के ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। मासी करती है। प्रमोद साहब, बहुत नीक लागै छै पूरा परिवार। Thank you. भाई भाई, हम पबजी नहि खेलै छी, कते पूछै छ? शुरू शालिनी करबै। आँय? कहूँ मिलते तऽ शुरू करबै वहीं जोरे। रामकृष्णा गुरु दत्ता, शालिनी दीदी बहुत सुन्दर छथिन। शालिनी दीदी, अपन चोटी देखा दियौ। बोलू बोलू। अहाँ अपन चुटी देखा दियौ। अहाँ देखियौ, शालिनियो के चोटी बढ़िया। नारी। मिथिला के नारी सब पर भारी। जिनका नहीं, सब भारी नहीं पड़बे। मिथिला का शोभे साड़ी। भारी। मिथिला के नारी जिनका शोभे साड़ी। अजय कुमार मंडल, हम अहाँ सबके कॉमेडी बहुत नीक लगैया। हम हमहूँ धनुषा से छी। हाँ हाँ हाँ, बहुत बहुत धन्यवाद अपने के। हमहूँ सब धनुषा से छियै। शालिनी जी, आपको हमारी तरफ से प्रणाम। आप बहुत अच्छा हैं, अल्लाह आपको हमेशा खुश रहे। Thank you भाई, बहुत thank you. बहुत अच्छा, बहुत अच्छा। नाइस लुकिंग ब्रो, वाह, thank you भाई। भाई, तू पबजी हटेबह कि नहि? नहि खेलै छी हम सब PUBG. I am from Malaysia. भाई, बड़ी दूर से आंटी। बहुत मलेशिया दूर से। से है। हाँ हाँ, जय हो। जय जानकी। जय माँ जी। जानकी। जय जानकी। अहाँ सब बढ़िया से रहब। एगो यहाँ अयलै किनका सर? बड़- यहाँ अयलै हमर ननद, नंगटिनिया ननद। ई हमर दीदी है। हमर ननद है। हाँ। हम कथी कहिए? भतीजी हो। हाँ, हमरा रूम में आ देखू तऽ हमर ननद हो। अच्छा है। ई मिकी दास फेर कहै छै, शालिनी जी pull his ears for long time. पगलायल छ, हमर कान तू तुड़वा देबो। मंगनी में कान लाल भऽ जेतै, केला ये है। बाबू, सवाल बाबू। करै छौ। ठीक है ना? ठीक है ना? छोड़ दे हमरा बेटा के, नहीं करना। हमरा करे लगे एकदम करै छी। हे, कान अब बहुत खींचक आशीर्वाद, कहै छौ। आशीर्वाद। मिकू मिक्की डिसूजा जी, इन इनकेस अहाँके घरवाली लगमे है तऽ हम हुनका कहै छी, भाभी जी, मिक्की डिसूजा जी के कान कनि पकड़ि के खूब जेना कार स्टार्ट करै छै ने ऐंठ के, तेना ऐंठू। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। कान लाल भऽ जेतै मंगनी में, ओहन काम नहीं कहियौ। बेकार भेल। हाँ हाँ, ई संजय राम, सब लोग को राम राम, जय जानकी माता, जय जानकी माता। जय जानकी माता। मने से राम कहते तऽ अपना सब जय जानकी माता। जय जानकी माता। जय जानकी। जय जानकी माई। जय श्री राम। राम सुरेश, अहाँ सबक सब वीडियो देखै छी और सम्पूर्ण कलाकार नीक छी, ककरो से के कम नहि छी। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अपने के। खुल के कहू ना। बहुत बहुत धन्यवाद अपने के। खोल के। हाँ हाँ हाँ। जय माता। अहाँ सबके कॉमेडी बहुत नीक लगैया। रोहित कुमार, दीदी को नमस्कार, नई बीबी आई है। नमस्कार, नमस्कार करी ना। नमस्कार। आ, भाइ ओ नहि पढ़बो हम। हम कतार से छी। अहाँ सबके वीडियो बहुत नीक लगैया। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत भाईजी। धन्यवाद अपने के। हाँ हाँ। मिकी डिसूजा फेर से आबि गेल छथिन। शालिनी जी एंड his ननद पुल his year. ओए, कहै छै भौजी आ दीदी दुनू मिलके ओकर खींचे। अरे बाप रे बाप। एहन सवाल नहीं करू बुआ की। खिची नहीं मंगनी में दिया। कान लाल भऽ जेतै, एहन सवाल नहीं करू। कान नहीं कहो, ओकर कान खाइ। ए, आस्ते छोड़ दे ना। ए, शांत रह। छोड़ दे ना। बुझा देती। छोड़ दे ना। दे देली। छोड़ दे ना। ठीक है। बहुते ठीक है। और भाई का मत खींचिए भाई। ये दोसर कोई है। Thank you भाई, रोहित भाई, हमरा तरफ से बजलिए अहाँ। ये चाचा जी का बर्थडे कब है? अब काका जी का बर्थडे कब होगा बाबू? अब तो लास्ट में जा रहे हैं आ जो दिखा रहे हैं वो बहुत बड़का बात है। प्लीज वन अब प्लीज वन सौ के गीत गएते गाओ तो। कौन गीत? अंकले गावे हाँ, कुछो गाओ। अंकल अंकल गीत गइयो। गाओ ना। दियौ ना। तेरे नैना मेरे जोर से। नैनों से आंटी के दिखा के। मीठी मीठी बातें करते हैं। मीठी जब जब नैना बातें करते हैं दिल मुलाकातें करते हैं। वाह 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 वाह, क्या बात है। तेरे नैना मेरे नैना तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं। जियो जियो जियो। जब नैना बातें करते हैं दिल मुलाकातें करते हैं। अब क्या विशेष- बात है यार। अब विशेष नहीं गाएंगे। ताली बजा दो हमर आंटी लागी। आई मिकू मिकी डिसूजा बार बार ओहन नहि करू। पटेल भाईजी शालिनी जी के अहाँ तऽ झाँपे दे दै छियै। शालिनी जी के सब अगाड़ी में राखे छै। ओ नहि आबिये। अगाड़ी अगाड़ी। तू जे फिर अपने सबके न्यूज के ले पर ठीक है। तो बउआ हम नहि झेपने छी, देखियौ हम अपने झपायल छी, हम आधा आँख देखा रहल छी कि ताकि अहाँ सबके शालिनी जी देखाई दे। लगबा ना। भऽ गेलै आब आयल छी। हाँ आयल। अब खुश छी अहाँ? कहू तऽ शालिनी जी ठीक छै ने? ओहो पटेल भाईजी शालिनी जी के अहाँ तऽ झाँपि दै छी। ठीक छै, हम आने आगे नहि लियौ। नहि झपने चलि एलियै। M D Reza Nepali, M D Reza Nepali हम 2 बेर कमेंट कैली। ओ यहाँ हमर नेम नहीं ले लियो, सॉरी सॉरी, अभी हम नाम लेली M D Reza Nepali, sorry. Speed में मैसेज बहुते आबैए ने, मतलब 1000 2000 लाख के स्पीड में ऊपर ऊपर एना स्लाइड होइ छै, तऽ ओहिमे जे फास्ट पढ़े सकली से पढ़ली, आ नहि तऽ तैयो हम कोशिश करै छी कि सबके पढ़े। आ एक बेर मिस्टेक भऽ गेल तऽ दोबाराके लिए हम पढ़ने छी, ओहिके लेल कोनो बात नहि, अहाँ अपन बात राखि सकै छी। गणेश राज प्लीज वन डांस भाभी जी, सॉरी बॉस अभी डांस नहीं चलेगा क्योंकि कैमरा अभी छोटा है। हाँ। बड़ा कैमरा लगाएंगे नेक्स्ट टाइम से तो डांस दिखाएंगे। डांस भी दिखाएंगे। हाँ। धीरू सा चोटी वाला भैया ये डायलॉग अपने के वॉइस में सुनना चाहे छियै। हाँ बोल। हाँ जा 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 जोर से बाजो ना तो जोर से बाज भाईजी। जे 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 हम जी जी फिर देखे उ हम फैन फैन ने नो कमेंट शेयर शेयर लाइक लाइक ये दु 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 बू। गोर गोर गोर। अरे वाह, बड़ी समय बाद कोई कल के रोहित कुमार भैया बहुत बहुत धन्यवाद दे, बहुत बहुत धन्यवाद। पोपट भैया का जवाब नहीं है सर, हमें बहुत जवाब है, आप पूछ लू कुछ। दीदी and Shalini ji pull his ears, no भाई नो, हट पागल। अस्थिर जा, अस्थिर जा। चढ़बी है। चर्बी कहाँ है? नहीं कहिए बार बार उहे बात। इतना अच्छा बात कैसे जानै छियै? कान धके उखाड़ला कह। हमरा अच्छा लगे अब। नहीं। ओकरा कहू ना, ओकरा कनिया के ओकर खींचते। कन्या के खाना कैला कहियो हम मांग की छौ? ओ दास जी हीरो बने छ। ओहि लागी तू अपना कनिया के लाओ ना, हम कहै छी कि दीदी ओ दास जी के खींचियो। रमेश राव रमेश जय मधेश, जय जय मधेश। मधेश, जय Madhesh. Ganesh Raj nice song uncle ji के, हाँ हाँ अंकल जी अहाँके गीत बहुत बढ़िया लागल। धन्यवाद बाबू, धन्यवाद। नाइस सॉन्ग अंकल जी। सर हमारे तरफ से आप सभी को प्रणाम, सब प्रणाम करें। संपूर्ण फैमिली के हमारे तरफ से नमस्कार। हम सुरेंद्र ठाकुर दोहा कतार से। हाँ, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। मिक्की दास फिर से आ गए, कान खींचने वाली बात करेंगे। दीदी एंड शालिनी जी पुल चोटी वाला भैया यार, खींचो खींचो खींचो। हाँ या, या। ठीक है ठीक है, हमर भाईजी है, ठीक है। खाना खाइ छै। चोटी वाला भैया है, नहीं खींचते होकर केला टेंशन ले हाँ, छिए। भैया के केना खींच हमर भाईजी है। नहीं खींचते। तो यो हाथ बढ़ा देम। भाईजी। आ है एगो बउआ है राजेश कुमार बद्री बाबा एक कॉमेडी दिखा दीजिए। ए कॉमेडी। हाँ कॉमेडी कह दियो मुँह से। कुछो कॉमेडी करो। कॉमेडी है ना? अच्छा सुन। बच्चा हाय अपने कर सबके दो। एगो सुना रहल छी। हाय कर। जानकी चौक से हॉस्पिटल आबऽ में कते भीड़ होइ छै, लेकिन एगो बुढ़िया जाइत रहे, एगो साइकिल वाला आबैत रहे, तऽ कहै छै कि जब कनिका ठेक गेलै तऽ कहै छै कि रे रे बंगहरक बेटा तू हमरा ठोकर मारि देले। ओ कहै छै कि काकी कहाँ मारली वो ठोकर? बचि गेलै हँ तऽ बचि गेली आ कहीं मारि दितै तब तो बुढ़िया के कतबो कहै कतबो समझाबै जे नहि नहि बचि तऽ गेलै हँ ने, बचि तऽ गेली हँ आ कहीं ठोकर मारि दितै तब रहि रहि के बुढ़िया गाड़ी पर गणेश राज हल्का सा अपने सबके ई सब देलियै। अभी हमर कॉमेडी बाकी है। अंकल के कॉमेडी फ्लॉप भऽ गेलै, नहि बढ़ गेलै है। जय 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 जय। हँ, गणेश राज कहै छै, भाभी जी प्लीज वन सॉन्ग गाउ तऽ, गाओ ने कुछ, जय जय गाओ ने। कथी गाओ? हमरा गीत नहीं अबैया। तऽ कहू ने ओकरे से। अहाँ गा दिअ भाईजी। केना गते? कमेंट में गते। सॉरी, उनका नहीं आवे गीत, लाज लगिए। कहू चाचा गाना सुना दियो हो। हम जितेंद्र पंडित ने नवादा बिहार। अरे बिहारी भैया नमस्कार, हम भी बिहारी हैं चंपारण से। नमस्ते। जो हमारे दीदी आगे बैठी है, एक सॉन्ग सुना दे प्लीज। अरे बाप रे, नहीं। गान के कुछ गा दो, गा दो ना। गा दिए। हाँ हाँ, गा दो। तू जो मेरी जिंदगी ने आए हो जिंदगी मत आ ए, सब दर्शक घायल भऽ गेलै। ठीक है ना? जय श्री राम, जय मधेश। जय श्री राम। जय जानकी। जय मधेश, जय जानकी माता की जय हो। अपन सब अपन अहाँ सबके वीडियो से गांव घर में सीखे के मिले है, धन्यवाद। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। वीडियो बनावे चार औरतों ने एक पति के कान पकड़े। मिक्की दास, केहन छी हो अहाँ? कभी काल भ जाइ छै। काने पकड़े में लग रही है। कान उखाड़ लेते। बाप रे, हम अब कान नहीं पकड़ रहे, कान दुखाए लगता है। उहे तऽ। आहा, बहुत बढ़िया बात है। रामकृष्ण गुरुदत्ता जी कहै छथिन, अहाँ सबके वीडियो लाइक लाइक के काबिल रहैए। हम अहाँके जतेक वीडियो देखलहुँ सबके लाइक केलहुँ और लाइक करैत रहब। बहुत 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 धन्यवाद अपने के। प्रमोद मंडल, जय मैथिली ब्रो, जय मैथिली, जय मिथिला। जय मैथिली, जय मिथिला। लाला, अब हम सब एकदम से अंतिम चरण में छी। हम सब शूटिंग करे आयल छियै। एते देर में दूगो वीडियो शूटिंग भऽ गेल रहते, लेकिन बहुत मन केलकै कि अहाँ सबसे हम सब कनि बात करतियै और अहाँ सबके बहुत इच्छा रहै छलै कि हम पोपट पटेल के कलाकार सबसे कनि बात करतियै। तऽ अहाँ सबके इच्छा के हम सब पूरा करैके लेल और अहाँ सबसे के जे इच्छा है कि हमरा सबसे बात करी, ओहिसँ बेसी हमरो सबके इच्छा रहै छलै कि हमहूँ सब अपना दर्शक सबसे बात करतियै। हमरा सब लेल अहाँ सब भगवान छी। अहाँ सब साथ देने रहू, हम सब सब दिन अहाँ सबसे बात करब। और अंतिम अंतिम चरण में छी हम सब, तऽ 2-4 मिनट मात्रे है। 2-4 मिनट में इम्पोर्टेंट जेकरा कुछ पूछे के से अहाँ सब केकरो से पूछ सकै छी आ ओकर हम सब जवाब देब। तकर बाद हम सब शूटिंग शुरू करै छी और शूटिंग के बीच में कुछ लाइव पार्ट हम सब देखायब, अहाँके कोशिश करब देखाबैके। तऽ फटाफट अहाँ सब अपन कमेंट करू। धन्यवाद। मिथिला धाम की जय हो, जय हो, जय हो, जय हो। जय हो। दादी को प्रणाम, हम दरभंगा से हैं। हम मोतिहारी से हैं भैया। प्रणाम। अच्छा अच्छा अच्छा, बहुत बढ़िया। रोहित पिकनिक, दहेज प्रथा के बारे में वीडियो बनाबू। बहुत जरूर। दहेज प्रथा और शौचालय के बारे में लगातार हमरा चैनल पर हमरा जते वीडियो कोई नहीं बनेने होते, दहेज प्रथा और ई खुला दिशा मुक्त पर, शौचालय के पर हम बहुत बनेने छी। फिर भी आइ भी हमर एगो शूटिंग शुरू भऽ रहल है, ओहो दहेजे प्रथा प्रथा पर है। तऽ हरेक के स्टोरी हमर अलग तरीका से रहै छै। नारी सबके शोषण पर रहै छै, शोषण नहि हुआ चाही, पुरुष प्रधान ई समाज में नारी के केहन इज्जत हुआ चाही, से ओ सब ओकरे इर्द गिर्द हमर स्टोरी रहै छै। और बहुत बहुत समाज के जे गलती कुरीति है, ओहि सब चीज पर हम कहानी अब लगातार अहाँ सबके दे रहल छी। आ हमर प्रयास है कि सब दिन ओहने कहानी देत रहिए। बस आशा और अपेक्षा ये है कि अहाँ सब सब दिन साथ दू, साथ नहीं छोड़ू। हाँ बीच में हमरे गलती रहे जे हम शूट नहीं करै छलियै, वीडियो अपलोड नहीं करै छलियै, से अहाँ सब कुछ एम्हर उम्हर भटकि गेल रहियै, चल गेल रहियै दोसर दोसर चैनल पर। लेकिन पोपट पटेल सब दिन अहाँके बेस्ट बेस्ट स्टोरी, बेस्ट मनोरंजन देतै और अहाँ सब कतहु नहि जाइ। फर्स्ट प्राथमिकता हमरे सबके दू। हम सब अहाँके आग्रह करै छी, निवेदन करै छी। एहिमे मिक्की दास फेरसँ फोन कयने छथि। कान पकड़े वाला बात नहीं कहब। खूबसूरत शालिनी जी इनके कान पकड़े। नहीं। नहीं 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 भैया, बहुत हो गया। बहुत हो गया। बहुत हो गया। एक से दो मत। हाँ, गणेश राज, कोन शूटिंग हो रहल है भैया? पोपट पटेल के ही शूटिंग भऽ रहल है। शूटिंग भऽ रहल है फर्स्ट जे बहुत मतारि एहन होइ छै कि अपना बेटीके घर बिगाड़ दैए। बेटी वहाँसँ उम्हरसँ फोन केलक अपना ससुरासँ कि हमरा घरमे सासु ससुर एना कहैए, ओना कहैए, हमर घरोवला हमर बात नहि बुझैए, ओकरो सबके बात मानै है आ हमरा बात कहैए। तऽ एम्हरसँ मतारी कहतै, तूहो नहि डरैए, कोनो कम देने छी? भर भरके भर ट्रकके दहेज देने छी, एना तऽ केने छी। तऽ बेटीके अपन घरके बिगाड़े मतारे बिगाड़ दैत रहै छै। तऽ ओहिपर हमसब कहानी बना रहल छी आओर जते बेस्ट स्टोरी रहतै से स्टोरी अहाँके शनिके भेटत। बाँकी दिन अलग अलग स्टोरी रहत, लेकिन टॉप स्टोरी जे रहत पोपट पटेलके से अहाँके शनि दिन भेटत 7:30 बजे इंडियन टाइम, नेपाली टाइम 7:45 बजे। लाइव केना केना करबै से कहि दियौ, कहि के करतै। हाँ, तऽ लाइव हमसब आबिते रहब। नेक्स्ट टाइम जब लाइव आयब तऽ अहाँ सबके नंबर हम देब। परसो अहाँ सबसँ फोन पर बात करब हम अहाँ सबसँ। मैसेज आइ हम पढ़ लिअ आओर नेक्स्ट परसो हम अहाँ सबसँ, हम कथी सब कलाकार फोन से बात करते अहाँ सबसँ। तऽ चलू, अब हम सब विदा लै छी अहाँ सबसँ। सब कोइ एक साथ कहै छै धन्यवाद, नमस्कार। नमस्कार, धन्यवाद। अब विदा दियौ हमरा सबके, हम सब शूटिंग करे चलै छी। ओके, धन्यवाद, बाय। काटू। कट भए। Are you sure you want to stop stream?